साँझके खेनाइ आओर मम्मी पापाजीके खेनाइ ई हमरा लए बड़ हैक्टिकवला बात भऽ जाइए, किएक तऽ पप्पाजी जखन कखनो आबै छथिन मधुबनी आओर एतऽसँ खाना खा कऽ या खाना लऽ जाके रहै छनि तऽ हमरा बहुत समस्या भऽ जाय, किएकि पप्पाजी बहुत हड़बड़ीमे रहै छथिन। तऽ चलू पहिले बता दै छी जे हम की बना रहल छी, तहन बाँकीके स्टोरी सुनाबै छी। देखियौ, ई पनीर हम होममेड अपना घरपर बनेलहुँ हेँ, से अहाँ सब देख कऽ बुझिए गेल हेबै। आओर आइ बना रहल छी सोयाके जे बीन्स होइए, सोया बीन्स, ओकर जे छै से तड़का आओर ओहिके सङ्गमे पनीरके तरकारी आओर रोटी। पप्पाजी सब गाम गेल छलखिन हेँ किछु काजसँ, तऽ रिटर्निंगमे हम कहने रहियनि कि खाना हम एतहिसँ बना देबनि, तऽ बस लऽ कऽ चलि जेथिन। आओर पप्पाजी जहिया मधुबनी आबै छथिन ने, हुनका जाय बेरमे हड़बड़ी सिर्फ एहि लेल भऽ जाइ छनि जे राति भऽ जेतै तऽ हुनकर जे ड्राइवर छथिन ओकरा घर जाइमे देर भऽ जेतै। ताहि दुआरे पप्पाजी हमेशा आबै छथिन तऽ हड़बड़ीमे रहै छथिन कि बस एक कप चाय पीलहुँ आओर जल्दी खाना दऽ दिअ जे हमसब लऽ कऽ चलि जायब आओर घर पहुँच कऽ चैनसँ खा लेब, ओकर बाद सुति रहब। बहुत कम टाइम एतऽ खाना खाइ छथिन। कहै छथिन जे एतऽ खाइ छी तऽ एतेक सुन्दर खानाके स्वाद लऽ कऽ नहि खा पाबै छी आओर घरपर जाइ छी तऽ चैनसँ स्वाद लऽ कऽ आरामसँ खाइ छी। तऽ हमरो रहैए कि नहि, ओसब आरामसँ खाथिन, हड़बड़ीमे नहि खाथिन, तऽ हम सबटा खाना झटसँ बनाकऽ पैक कऽ कऽ दऽ दै छी। इम्हर सरसोके तेलमे हम पनीरके जे छै से तरि लेलहुँ हँ, तरि कऽ कात कऽ देलियै। आओर इम्हर जे छै से आब हम ओही लोहियामे जाहिमे पनीर तरलहुँ हँ, ओहिमे जीरके फोरन, जीर, हींग आओर सुखायल मिरचाइके संग तेजपत्ता दऽ कऽ जे छै से प्याज, लहसुन आओर अदरकके चॉप कऽ लेने छलहुँ हँ, ओ चॉप कऽ कऽ दऽ देलियै लोहियामे। सबसँ पहिले हम एहिठमन जे छै से तड़का बनेबै जे सोयाके जे बीन्स छै तकर आओर सङ्गमे पनीरके सूखावला तरकारी। तऽ प्याज सब जहन भुजा जेतै तकर बाद जे सोयाके से बीन्स छै, यानि कि जे दालि होइए, तकरा जे छै से फुला कऽ रखने छलै दिनसँ। तऽ इम्हर जहन प्याज सब भुजा गेलै, ओहिमे टमाटर आओर ई जे बीन्स छै, यानि सोया दालि कहियौ, बीन्स कहियौ, जे कहियौ, से धऽ देलियै। तकर बादमे जे रेगुलर मसाला होइए, धनिया पाउडर, हल्दी पाउडर, नून आओर ओहि सङ्गमे जे छै से हल्का सा मिर्ची पाउडर, किएक तऽ जे तड़कावला चीज होइ छै ओकरा बहुत स्पाइसी बनाबऽके काज नहि छै। ओकर बाद बस कश्मीरी लाल मिर्च आओर हल्का सा गरम मसाला, ई सबटा हम एक सङ्गे दऽ कऽ एकरा लाल कऽ कऽ भूजि लै छी। आओर एहिमे कोनो अलगसँ किछु मसाला नहि दै छै, जे दालि या तरकारीमे पड़ै छै वएह मसालासँ हम एकरा बनाबै छी आओर बहुत ही ज्यादा टेस्टी खाइमे होइ छै। अहाँसब कहियो तड़का अगर एकर नहि बनेने छी तऽ जरूर बनाकऽ ट्राइ करू, बहुत मस्त लागै छै। अहाँ भात या रोटी कथूके साथ खा सकै छी। तकर बाद लोहियामे जे छै से कनिक मसाला लागल छलैए, तऽ हम ओहिमे पानि दऽ कऽ ओकरा गरम कऽ कऽ ओकर पानि दऽ देलियै कूकरमे आओर इम्हर सीटी लागऽ लए चढ़ा देलियै। दोसर तरफ लोहिया एकदम साफ भऽ गेलै, तऽ ओहिमे फेर हम सरसो तेलमे हींग आओर जीरके फोरन दऽ कऽ ओहिमे प्याज, लहसुन आओर ओहिके बाद प्याज लहसुन जहन कनि भुजा गेलै तहन शिमला मिर्च बारीक कटल ओ दऽ देलियै। अच्छा, आइके जे पनीरके तरकारी अइ ने, ओ तिलवला पनीरके तरकारी अइ। हम आइके जे छै से तिलके तरकारी पनीरके कतेको बाजी बनेलहुँ हेँ, लेकिन शेयर नहि कऽ पेलहुँ, तऽ सोचलहुँ जे ई पनीरके तरकारीके रेसिपी अहाँ सभके साथ शेयर करी, तऽ ताहि दुआरे बस वीडियो बना लेलहुँ आओर अहाँ सबके देखा रहल छी। तकर बादमे जहन ई सब भुजा जेतै तऽ हम टमाटर कनि कम भुजै छी, किएक तऽ टमाटर देलाके बाद तरकारी जे छै से लोहियामे चिपकऽ लागै छै। इम्हर हमर जे छै सोयाबीन तड़का दालि जे ओ सीटी लागि रहल अइ आओर दोसर तरफ मसाला सेहो भुजा रहल छै। तकर बाद हल्का सा हम एहिमे पानि दऽ दै छी, जाहिसँ कि ई सब जे तरकारी छै से खूब नीकसँ सिद्ध भऽ जाय। आओर ओहिके सङ्गे धनिया पत्ता, धनिया पत्ता देलाके बादमे नून, हरदि, मिर्ची बुक्की आओर कनि धनिया पाउडर। अहाँ सब कहबै जे धनिया पत्ता लोक लास्टमे दै छै, हम बीचेमे दऽ दै छियै, एहि दुआरे जे हमर श्रीमानके तरकारी, कोनो चीजके भी तरकारीमे धनिया पत्ता ऊपरसँ देल नहि नीक लागै छै। ओ कहै छनि जे ई टुक टुक ताकै छै, एकरा मिला देल करियौ। तकर बाद फेर तरकारीमे जे छै से अहाँ देखने हेबै उज्जर उज्जर हम किछु देलियै यऽ, तऽ ओ जे छै से हम तिलके 10 मिनट फुलेने छलियै, तकर बाद ओकर पेस्ट बना लेलहुँ हेँ आओर तिलके देलियै। ई देलासँ तरकारी बहुत मलाइदार बनै छै आओर टेक्सचर भी काफी अलग होइ छै। तकर बाद सेम रेगुलर मसाला, हल्का सा सब्जी मसाला आओर कनि कश्मीरी लाल मिर्च देने छलियै। उम्हर तरकारी भुजाइए, इम्हर देखियौ दालि तड़का बनिकऽ एकदम तैयार भऽ गेलै सोयाबीनके आओर ई बहुत टेस्टी बनल है, से अहाँ सब देख कऽ बुझि सकै छी। इम्हर देखियौ ई जे छै से पूरा सिद्ध भऽ गेलै, आसानीसँ जल्दी सिद्ध भऽ जाइ छै, जेना मूँगक तड़का बनैए ऑलमोस्ट एकर रेसिपी भी सेम छै आओर खाइओमे ओहने लागै छै। आओर इम्हर तरकारी सेहो भुजा गेलैए। भुजेलाके बाद एहिमे जे छै से हल्का सा ग्रेवी देलियै, जाहिसँ कि पनीर जहन एहिमे देबै तऽ आरामसँ मिल जाय, कनि खौल जेतै। तकर बाद जे भी पनीर हम तरि कऽ रखने छलियै ओ एहिमे खसा दै छियै। आओर ई जे पनीरके तरकारी छै, एहिमे हल्का सा लास्टमे बटर देलासँ एकर स्वाद बहुत नीक आबै छै। अहाँ चाही तऽ एहिमे कनि कस्तूरी मेथी दऽ सकै छी, लेकिन हमरा लग खतम छलै, हम नहि देलहुँ हेँ। बस हड़बड़ीमे तैयो स्वादिष्टवला भोजन बनिकऽ तैयार भऽ गेलै। अहाँ सबके वीडियो केहन लागल कमेंटमे जरूर कहब। फेर भेटै छी नया वीडियोके साथ, आबे तकके लेल शुभ रात्रि।